एगो बात कहू? हाँ। जहिया से ससुराल एली हम तहिया से बुझियो रंग बिरंग के चीज खाए के मिले है ना। हाँ। घर पर रहे छली तऽ कोटा वाला चाउर खाइ छली, खन खुद्दी के रोटी खाइ छली, आ ससुराल में छी तऽ रंग बिरंग के चीज दैया, कहियो दालि भात तरुआ दालि, पापड़ भात। तिलौरी, कहियो मांस, कहियो मछली, कहियो मुर्गा, कहियो अंडा की। हाँ, दालि भात पापड़ दीप। हाँ, अरे एहन ससुराल तऽ भगवान सबके दिया, आ नीक निकुत अगर खाए के रहे तऽ ससुराल में जाकर 6 महीना बैठल रहू, रंग बिरंग के चीज देत खाए ला। आ नहीं तो देते केना नहीं, घी जमा छियै ना। अहाँ तऽ बुझियौ हमरा लिए लक्ष्मीनिया छियै, लक्ष्मीनिया। भले अहाँ कुबरी छियै, कुबर निकलल है, लेकिन अहाँके नैहरा में बैस के हम खा रहल छी, आराम कऽ रहल छी ना। अभी नहीं जाए के है, कम से कम 1 साल रहे के है तऽ। हाँ, 1 साल रहबै। हाँ, केतबो कहत ना अहाँके भौजी चाहे के बाबू, तब हम नहीं जाए, हम एते रहब से साथे। ठीके छै, रहबै। हाँ, हिले के नहीं है, डोले के नहीं है, जेते से देखल जेते। हाँ। करते कथी, कुछो नहीं कहते। नहीं कहते। हाँ, कहाँ गेलौ ये भौजी? हाँ। ये सरोजनी, सरोजनी ये। की बा? की? कहू। कहली कथी खाना पीना बनेलियै हन? खाना पीना? हाँ। जाइ छी, अब की कहू? बर्तन बासन केलियै या? हाँ। जे अरिया लऽ के जाइ छली जे 5 किलो आटा के सोहारी कऽ दै छी अहाँके। जा, जा। किया कि अहाँके पेटमे तऽ खलसैया घुसल यऽ। छोछे सोहारी थोड़ी खेबै। कहलियै कि बाबू कतऽ गेलै? कहलियै मुर्गा मंगा दितियै चौक पर से तऽ नीक रहितै ने। मुर्गा? हाँ। आइये एकटा बात कहू, कर कुटुम 2 दिन न 4 दिन महीना दिन बहु जे बीमारी पेट में कछबी भ गेल तो आय अहाँ 6 महीना से चंगा चैला देह ने आ मौगी के नेने जेता बैसल छियै, नीक लगैया अहाँके? अरे नीक किया लगतै? लाज उज नीक भऽ किया गेल लगतै? छी। लाज के कोन बात, कोन दोसर जगह छी, अपना ससुराल में छी, सास ससुर के देहरी पर छी, सास ससुर के दरवाजा पर छी। बाप रे बाप, कोई दोसर थोड़ी छै। एक तू बेर केला ने बजै छी, गुप्ती मारै छी। हाँ, हो जा, किया हो जा। नहि ना, हाँ। किया नहि एक बजतै? साल लगतै। हाँ, 1 साल की आई भार जन्मे रहे त हमरा भतार के बहु जे छै हमर सौती, सौती छै कहीं ना तो। रहबै किया नहीं, ना, ना, हमरो ना, हक है, बाप के जमीन जथा में संपत्ति में हमरो अधिकार है। तोरा बाप के छै, तोरा अहाँ के नहीं है। बाप के रहौ ने त सैं क देलक, आब अपना सासुर जो एता किछो नहीं राखल। 1 साल रहबै ओतऽ। बुझले, 1 साल, और की? 1 साल में त मुसमरा दवाई चटा दे। ए। रानी बेटी की बुझै छै ये सौती? अहाँ के कहै से कुछो नहीं होय वाला है, हम दुनू प्राणी एते रहबै किए? हाँ। आधा किलो आटा सनै छलियै आ सोहारी बनबै छलियै त सैं भऽ की कहै छै ससुर हमर 3 टाइम खाइ छलियै नाश्ता जलखै, आ से जहिया से सरद आयल तहिया से हमरा 2 क्विंटल गहूम एक्स्ट्रा कीन के खाइ पड़ैया, मोल हम कीन के खाइ छी। आँय रे पेट में खलसैया घुसल छौ, खलसैया घुसल छौ, जो ने कमाइए खटाइए, आहे के आ कमाई। नदी भरी है। आहे के कमाई के अपना सार के आँय? कमाई, ससुर के कमाई। त हमर घर वाला के छौ, तोर दादा छौ रे? जे हमर कमा सास- कमा खुआबौ। हमर सार भेलै। सारा दुआ निर्लज्जा, लाज धो के धने ने छै कि पीने ने छै? ए, बाप जते जे बजै छै का ना, बाजू। हमर बाप जे ये ना। तो त बजबे नहीं कर, 100 दिन छिनरी। बुझले? क्या ने लड़बू? हाँ, लड़ क्या ना? 100 दिन जे छै। मार लगे, हमर मार सौ लगे। दिन जे छै। हाँ। आना, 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 देखै छी, सौ देखै छी, दिन। देखै छी। हाँ, निर्लज्जी। जा ने। बाबू के हला रही है। हाँ, बाप के। हाँ। बजा ना बुढ़वा के। आई बुढ़वा के बजा नहीं, फैसले भ जतौ। जे 6 महीना से डेरा जे गिरे छै, एकरा जुआनी में घून लागल छौ कमाई ला खोटाई ला। आइ किया आई नहि? मुर्गा चाही, आई किया नहि माछ रहतै? चाही, किया आई नहि? माछ चाही, आई किया नहि? पनीर चाही, आई अंडा चाही, आई बाप के हुरिया चाही। हाँ, सब खेबै, सब चलते। अरे कथी के हल्ला गुल्ला भ रहल है? ई टीवी महाभारत देखत, घर में दोसरे गची रामायण चल रहल छै। आँय, रामायण देखै छलियै अंदर में, से आवाज से हमरा जे काली सुनाइ खा नहि खाइ दै छी। छल तऽ। चलो दुनू प्राणी आराम करू। चलू। जा, जा, का, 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 का? जाइ छी आराम करे घर जाओ में। जा वहाँ। उधर, जो ना, उधर, जो ना आराम उधर, करे। उधर। जो ना रे, आराम नहीं करबे तऽ करबे की? दोनों प्राणी यहाँ जे है चौकस मार के तऽ पछिए 6 महीना से किया? आँय? जा। अपना घर दुआर अपने तो है, 1 साल रहै ला। हाँ। आँय, हिन 1 साल रहै ला। कहलखिन, हिन कहलखिन 1 साल रहल। आँय, हम किया कहबै? 1 साल की हम 2 किया साल कहलकै आँय। तऽ 1 साल हम कहले रहब। बुझा, बुझा। अहाँके अपना विचार नहीं होइया? हमरा कथी के हाँ? विचार? दिन बाबूए हमार जी कहिया कहके 1 साल रहल रहै ला। ससुर में? ए दाइ, बियाह कऽ देलियौ, तू से घर में रहबीही? ना। आय के बाप के देरी ओ घर में रहबीही? से घर किया रहतै? ई भए घर रहतै। क्या दुआर तो जो, जो एतऽ से भऽ गेलौ। नहीं जाय वाला छियै, 1 साल रहबै आब तकर हम बाद। सब नहीं जाय वाला छी। नहीं, नहीं, जा, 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 जा। फिर हमरा बहू के मारे नहीं, कुबरी नहीं, बहू के। देख लियौ बाबूजी, अगर हमरा बहू के कुछो भेलै तऽ जे नहीं हम से कऽ देब हम। जे कथी कह देबै ई माथ पर चढ़ने छथिन बाबू। ठीके कहै बाबूजी। हाँ। बाबू अथी के इहे ते करे, इहे ते करे। ओ आब हमर ससुर गलत भ गेलै तोहर बाप गलत सैकिनी भऽ गेलै। कहीं के एक साथ खातिर हमरा घुमाय छै कसा एक साथ हटे ई रहै बुझै छिन की जे जोड़ल चीतल भेटैया से संगे संगे रहैया, बस दुनिया के मल कोई अथवा नहीं जे रहबै आ काम धंधा नहीं करबै त केना परिवार अहाँके चलत? ससुराल के लोग क्या घई चला देता है घर? जब झूठे हमरा की कहैया भौजी सुनू ने, रात में न होते खसी मांस हमरा मंगा दी। झटका? देखू त ई जरल पर नून आ नेबो रख रहिए बहुत पोता ने भनवा। फिर हमरा गैर पढ़ब हाँ? ओना तो यहाँ जे मुर्गा दुकान में मुर्गा उठा दे छियै का मुर्गा वाला के पाई बाकी है। चुपचाप रहू ना यहाँ। अंडा जे खरीदे अंडा वाला के दुकान में उधारी है बे है का। अहाँ छियै ना दै ले बस भऽ गेलै। हां अहाँ के माय के हमरा ससुर से बियाह जे भेलै अहाँ के बाप है रुपया कमा छोड़ कमा ए। खुआएत। आ कुबरी बेटी के जे हम रखने छी से कता गेली? कता गेली? कमा के एकर खुआइए। भरपाई के देतै? कमा के खुआइए। रखने छी त अपना घर पर जाकर रखियो। बियाह के लिए बाबू बियाहे दिन तक हमर जिम्मेवारी छलै। एक आब जे कि सर्दी होय चाहे बुखार होय या चाहे धिया पुता ओकरा होय देख रेख अहाँ के जिम्मेवारी। हाँ, 2 दिन ला तस्मान भागा, जाओ, चार दिन ला तस्मान भागा, चल, तब ने त बाप ने चल आराम कर। बाप रे। ए, ए, आइ त फसला भैया जा। चल। यौ पाहुन यौ हमरा सबके बिकबेब अहाँ बाबू। किराना दुकान के से 10,000 रुपया है का उधारी वाला पैसा आय। बाबूजी उ त पर घर के बेटी है, हम दोनों प्राणी हिनकर बेटी जमा भेलिए ना, हमरा दोनों के रहे देथिन ना। देखियौ आब हम बेटा पुतोह पर भेली, छोरा बोरा बेटा पुतोह पर भेली, अब जे पुतोह करते से हमरा करे पड़तै। निकाल। आय। देखी देखी हम अपना पर छी, आब अपना पर छी, सब बूढ़े छी के कखनी मरब कखनी जियब जे कोनो गारंटी नहीं है। ताहि दुआरे अहाँ दुनू प्राणी जाउ अपना घर दुआर। आय? दाँती होते। कतऽ जेबै? दाँती होते। दाँती होइ छै? चाची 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 ऐसे देबै? बुझियौ बुझियौ ठीक है। ओ अहाँ कहै छियै जाइ लए? आय? अहाँ कहै छियै जाइ लए? हाँ हमरा लजिया होइ है अहाँ के 10 गो बात हमर पुतोह कहै त हमरा लाज होइ है। हिनकर मन छै एकर मतलब आ राखल घरे छै। हिनकर मन छै हमरा पर किया बजारे छथि? एकटा बात कहै छै का अरे ओहि नहि कहै छियै भरि गांव के लोग सब हमरा ताना मारै है। आय आ त जे नहीं बुढ़वा के रहतनि बेटी कुबरी पुतोह- सौती ने त लोग कहबे बुढ़वा के बेटी दमा कई दिन से घरो घर हमर मन्ना कान कटा देली। आय ठीक छै। अकरे कहै छी देखे में लाल लाल चाटे में ठीक छै पोटा। त हम जाइ छी, लेकिन आइ दिन के बाद अहाँ के दरवाजा पर हम हाँ, चलब नहीं आई है। मरबै त हम कोनो क्रियाक्रम नहीं करब। नहीं आई है। जा जा सही बात कहै छी। नौ के सहन के ए, करे पड़त। नौ केस की साथ लहानो नहीं तो करब। मान जाइ छौ रे बुढ़ौरा। चल हाँ चल। ए बाप रे बाप आओ। ये हम से से हो का देखै छ घर जा देखै छ आय हमरा जल्दी करे है लिंगी बीड़ी से ओ त कुछो नहीं करै है, हम जे करबै एहन से निर्लज करबे भऽ करब। गेल छै के हाँ? आब जे है ना कानूनो में नो तू जोरो कानूनो में लिखा गेल है। हाँ, नहीं आई है सौतीन नहीं आई बेटा है। के अधिकार रहते ना बाप के संपत्ति में ओते बेटियों के अधिकार रहते। बेटा- तब कोर्ट कचहरी से लड़ के तकर बाद हम जमीन लेबे कब्जा करबै। चल चल ले ले लिया जमीन में नहीं कुछ मिले वाला है। ककरो कहिया ही नहीं रे नमनमा। यहाँ भी उमे बैसल रहल बुझाय कि जिंदगी भर त मांस मछली तोड़ैत रह आ लास्ट में फटवारा क के कहीं भिन्न भ जाबे त बंटवारा कर। आई कुबरी केना संग दै छली हिनकर बेटी? हाँ केना सही चिन्नी भ गेलै? अच्छा खैर अब चलि आ गेलै। धोखा से भी फोन पर नहीं कहियथिन कि दैया आ भेंट करेला, कन्या या भेंट मुलाकात के चक्कर में तनी मुर्गा बाती त- बनऽ लगै छै। नमहान जे है खा पी के दुनिया के उधारी लगा देलकै के मुर्गा दुकान के अलग पाई है, अंडा अब दुकान चलि के गेलै अलग ना, पाई है, अब वएह सधाबऽ के छै, लेकिन एहन गलती आब आ बेरी किराना बेरी दुकान नहि के अलग करऽ पाई के है। बुझलियै बुझलियै? सबके सधा देबै बुझली। सधाबै ने देख लेलन जा दूरा पर हम खाना लेके आबै छी। ठीक है ठीक है दर्शक बंधु, देखलिए अपने सब देखलिए हमर बेटी दामाद के आयो अते अते दिन कहीं सासुर में लोग रहलै हन बेटी दामाद। आय लोग की कहतै की कहतै लोग सब जे कई दिन से बेटी दामाद घर में बैठ के खा रहलै हन का ताना से बुझियौ तर कऽ दै गाँव मोहल्ला के लोग सब ताना से तर कऽ दै है। पाहुन के मतलब भेलै कि एलहुँ गेलहुँ एलहुँ गेलहुँ तब जाके आगत भागत बढ़िया जकाँ स्वागत होइ है। आ 6 6 महीना जो गरिया देने रहबै तऽ कथी के मानदार? आय अहूँके राजपाट है कि नहीं? अहूँके माय बाप है कि नहीं? घर पर रहू आ अपन परिवार चलाउ, एना नहि हुलकल घुरियौ कोटमारे कोटमारे, एना वैल्यूशन उखड़ि जायत बुझलियै, प्रतिष्ठा खत्म भऽ जायत। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जेहन काज हमर दामाद केलक हन ओहन काज भूलो के नहि करब, भूलो के नहि करब।